बन्हा गेलै। रुक, एकरे बहिनी घरे फांसी लागि जाइ छै, मरि जेबै तऽ फँसि जेतै। लैत रहतै साल हमरा से पंगा। आइए यहाँ दीदी घरे नहीं गेलियै? ए भाई, कते दीदी घरे दीदी घरे, अपना घर के काम धंधा नहीं निकल गया हैं? गांव में दीदी भगले खाली दीदी घरे, खाली दीदी घरे। तब लोग में ही तो चलि जाइ छी से कथी भऽ गेल? अपनो घर के काम देखो ना, टाइम टाइम पर जाइत रह। लाओ कनी खा जा। कथी भेलै? अथी बा, अपना घर में आबि के फांसी लग गई है। ओ बा, ओकरा माइक के बजना था, माइक। हम जाइ छी। रे रे, कथी भेल? केला ना करै छै? ए हाँ। सुन ता। कहू ना। ओ अठीबा कैला मुंह लटकेने रहो हाथम के? हम की जान गेले कैला मुंह लटकबै है। भाई 4 बाजी बजबै छै तऽ 1 बाजी सुने है बात। के जान गेलिए कथी भ गेलै, कोन बेमारी भ गेलै। छोड़ू झंझट, ई अपने जर जवान है ओहिना करे। ए कथी झंझट छोड़ते है? बेटा है, आप नहीं देखबै तऽ केना हेतै? तऽ जानवर है यहाँ के, तऽ यहाँ समझेबै ना। आ एना जब बजेबै छी आ नहीं बजतौ ने तऽ सार के छोड़बै नहीं हम। ठीक है, समझा देबै जे होतै से हमरा। ये चल ना हमरा घरे जल्दी। कैला गए? अहाँ के बेटा फांसी लग के हमरा घर में जा कर। गे भाई गए, ये चालू ये, ये चालू ये। रे बौआ रे, रे बौआ रे। सार बेटी तोरा पहिले से कहै छलौ ओकरा मन में कतू है, ताहि दुआरे उ सार बना करे है। ये हम नहीं बुझै छलियै कथी भऽ गेलै हमरा बेटा के गए। ये जल्दी चलू ना। हम जल्दी पाँच रे उठा के बैठा, उठ के बैठ। कथी बैठियो, कथी बैठियो? आँय, हम अकेले बचेले, हम मरऽ चाहै छी, हम जिया नहीं चाहै छी। कैला रा, कैला मरऽ चाहै छै, कथी भेलौआ? कैला मरऽ चाहै, हम नहीं जिया चाहै छी, मरि जेबो हम ओहिए लटकि के मरि जेबो। कही बा, तोरा मरही के छल त अपना घर में लटक के मरते ना, हमरा घर में के लाई लिया। देखली एकर दीदी, एकर दीदी हमरा फसैने हो, हमरा जिंदगी नरक बनेने हो। हम नहीं जीबो। जिंदगी नरक बनेने है। कथी एकर भेलैया? दीदी। हाँ, एकर दीदी, एकर दीदी, एकर दीदी हमेशा टॉर्चर दै हो हमरा, जिंदगी नरक बना के रख। कथी केलकै ये से? कथी केलकै? आँय देखबै तऽ देखू। मनसा, बहुत दिन के बाद एलियै। हाँ, की करू, काम छलैया दीदी के, ताहि दुआरे चलि एलियै, नहि तऽ हमरा आबऽ के मन नहि रहै। चलि तऽ बढ़िया केली ना, अहाँ से भेंटो घाट भऽ गेलै, कनिका हँसियो मजाक भऽ गेलै ना। लेकिन अहाँ बड़ सुन्दर छी। सुन्दर छी है? तऽ नहि। आइए बियाह करबी हमरा से? बियाह शादी नहि करबै। कैला? बियाह शादी के बारे में तऽ सोचने ही नहि छियै। अहाँ सुन्दर छी से कहलियै, हँसी मजाक अपना जगह पर, बियाह शादी बड़ी दूर के बात। एहिके मतलब अहाँ हमरा से बियाह नहि करबै? नहि, बियाह शादी के बात नहि करू, अपना सबके ओहिना कि हँसी मजाक चलित रहिए ने। झूठो के हंसी मजाक कैला आबै छी कर? द ओ तऽ हमर हक है, अहाँ हमर भौजी के बहिन छी तऽ मजाक नहि करबै। से बात है। तऽ नहि। आ जबरदस्ती करऽ पड़लै तऽ? केहन मजाक करै छी अहाँ, जबरदस्ती कथी करबी अहाँ? दीदी गई गई दीदी, कथी भेलै दीदी? हाय, जकर दिल लाग गई दीदी, ई चल हमरा जबरदस्ती पकड़ लेने छेड़खानी करी कुत्ता निधान। केना झूठ बजै छी भौजी, तेहन बात कुछो नहि। ए, ठाढ़ छै। टाटी वाला होइबे करत ने, जुआन जहान के जोना करे छै, लाज बिजली होय कनिको। हम कुछो नहि कहली, झूठ बजे मन। नहीं, हम झूठ नहीं बाजै छी दीदी गई, ई सब दिन हमरा कहिया कथी तक छी, घीच के पीटू ना मटकी वाला कोही वाला घर में आबि के केकरो इज्जत है कि ना है? कोही वाले तन के छोड़ दियौ कनिया, छोड़ दियौ। सुनू, कहै छी अहाँ हमरा बहिन के इज्जत पर हाथ धैलियै, अहाँके बियाह करऽ पड़त एकरा से। कथी बियाह करऽ पड़त। नहीं नहीं नहीं, हम नहीं करै छी एहन तरीके से बियाह। कथी? एहन तरीके से की बियाह करतै? आब हम करी किया भऽ गेलियै? तऽ नहि। आ तखन बस हमरा जे एना कहै छली दीदी गई, सब दिन आबि के हमरा जे से कहैत रहू, आब तोरा बियाह करऽ पड़तौ। देख, छोड़ नहीं तऽ दे। हम मर जेबै। सुन लो, हाँ। हमरा बहिन से अहाँके बियाह करऽ पड़त, आ नहि करत तऽ हम अपना बहिन के फांसी लगा देबै आ जिंदगी भरि अहाँके जेल में हम बैठाएब। देखियौ, देखियौ, जबरदस्ती कम बियाह शादी हमरा नहीं पसंद है, हम केना बियाह? ओहने ने बियाह करबी? अत दिन से छेड़खानी कइले तखन गेले ने सोचलियै से नहीं बियाह करबै। आय देख ले बदर खसुआ, जो अपना गार्जियन के कह दे बियाह के तैयारी करला, नहीं तो तोरा की हाल करबो से तू सोच लिए। हैं? एकरा केला मारबै, हमर जेल केला पठाएब, बोल बोल के हमरे मार दू, लेकिन हम बियाह के जोरे बियाह नहीं करबै। तब आगे पेंज का मुंह है। करम पर तू पढ़ी बात, तोरा ओहने न छोड़ा वाला छियो। जाइ छियो तोरा घर में जबरदस्ती हम ढुकबौ। करे पड़ती ना कनिया, हम त जाओ जाओ ना, कहियो गा ना, ना गार्जियन के कहिगा। ई जब ओकरा छेड़लकै, आब ओकरा से के मजाक करै छलियै। हम की जाने गेलियै की करी के एते सीरियस हमरा पड़ते। नहीं, हम एकरा से बियाह नहीं करबै। हमर माय के कथी कहबै? आ गांव के समाज के आदमी सब मत दूस के मारि देत की करी के से बियाह केले तू। नहीं, जाइ छी एकर बहिनी अनसा ना, जाइ छी एकरे घर में फांसी लागी मरि जेबै, एकर पूरा खानदान के फंसा देबै। हमरा फंसेबै तू? आय दैया गै, आय गे तोरा दीदी के एते हिम्मत हमरा बेटा के साथ एहन कांड करत? तो चिंता केला करे छे बेटा? आय आब तोरा ने मारऽ पड़ता। केना नहीं मारऽ पड़तै? आय ओकर जोरे बियाह करू हम? बियाह नहीं करबे, चल ना हम जरे जाइ छियौ ना, दूध के दूध आ पानि के पानि छुटिया देबो। ओए हम जबो तो जबरदस्ती कभी ब्याह कर। हाँ। आ, ई हम बर्दाश्त नहीं कर सकै छियौ। यार कहीं के चल ना, अभी सब कोई छियै ने, नहीं कथुआ दे तू चल। चल ना, सही त कहै हो। चल तो। चल बाहर गए। चल। बियाह नहीं करबो हम। चल ता। बाप रे बाप, ओकरा सबके एते हिम्मत हमरा बेटा के साथ जोर जबरदस्ती करे? तो चल ना। नहीं गे माय, तोरा सबके इज्जत पड़तो तै दुआरे हम कहै छलु। मूर्ति वाला कहीं के आब इज्जत पर कथी पड़त कि पड़ गेल। चल न तो, चल या। बहिन तू चिंता नहीं कर, ओकरा बियाह करऽ पड़तै। देख लियही तू। ओकरा तेहन टेंशन में पड़लिए ना से ओ अपने बाप माता के दौगते लके एते बियाह करला। ये हमरा नहीं बुझाय ओ बियाह करतै, ओकर बाप त महाचंडाल आदमी थोड़ा कर देतै। केना नहीं करतै? ओकरा हम ओकरे जोड़ा या करबो बेटा। त करबो। हां, करऽ ए! पड़तै की? की बात है, की बात है? तोरा सबके लाज शरम एको रति नहीं लगे है? कैला कथी भेलिए? आँय? कथी भेलिए से तो हमरा बेटा के फसवा वाला के ये ये क्या? घोर ही मुंह वाली से हमर बेटा के बियाह होत? तेरे किया मुंह वाली? हैं? बियाह करऽ पड़त कर के। चरके पकड़ कर लाइन में रह, सब के मार बढ़नी से रखबो। कथी के मारबै? कथी ला हमरा बेटा के कथी आइले फंसी? गेला छला? हे, चुप रह। हे। सब कोई मिल के पकड़लिए ये। ये हम नहीं पचेलिए, ई हमरा पचेल का। हम अपना दुनू आँख से देखने छी बुझली। तोहर बहिने खराब छलौआ। अहाँ के बेटा बड़ नीक दूध के धोल हँ। हे, चुप, सबको चुप। हे, तुम्हारे बेटा के बियाह करबी? हर बेटा कथी करबो तोरा साथ? हमरा पकड़ लेने छल गया। पकड़ ले छलौ हां? या या, हम नहीं पकड़ ले, पकड़ ले। अभी हमरा साथ बियाह करतै, बियाह करबी हो ना? ए ककरो ओहने पकड़े है। ए पकड़ ले को हमर साथ हमर सौतीन बनबे, एकरो पकड़ लू, एकरो पकड़ लू ना। आ बियाह करतै पूरा ये। भा गेली दुनू प्राणी भसिया गेली। भगवान छ तो कथी बुझे छै देख घर वाला के? कुछ नहीं बुझिए। कथी बुझतै? आय मुंटा ले हमर बेटा के जबरदस्ती फंसेतै। त हमर बहिन गेल छले एकरा घर पकड़। हां। कतौक लाज है कि नहीं? उनटले अहाँ के बेटा गलती कैने उनटले ए, अहाँ चुप से बजै चुप छी। चुप, बहुते बर्दाश्त कर लेली हम। कथी बर्दाश्त कर ककेला छली पकड़ ने? पकड़ने छली। हां त कथी? देख कथी भेलौ कह। देख, ई तो मजाक करे वाली है। हां, गोलगप्पा के साइर ही। हाँ तो अगाड़िए से अभी छलिए, हंसी मजाक होइ छलिए। आ बेसी दिन पहलिए त एना त बात विचार करी छलिए, हंसी मजाक करी छलिए। ई कैस के बचा लेलकिया आके बियाह करे पड़तो? ई कोनो बात भेलिया? आय कोई ककरो पजिया लै है, ई अपने से एक दू नंबरी छौरी पजिया लेलकै त कथी बियाह क लेतै? आय एहने एहने छै त कुछो दोसर चीज त नहीं केलकै। हाँ। आय रेप त नहीं क लेलकै त इज्जत डाउन भ गेलै। नहीं ओते त नहीं देखली, खाली पकड़ो ने मात्र देखली। है आरो कहू, पकड़ के सिवा कुछो और देखलिए? से त नहीं देखलिए। तो देखली ही? नहीं, खाली पजिए न छली से देखलिए। आइ रे दीदी, तोरा कनिको दिमाग नहीं हौ? पजिए ला सका छै बियाह भ जाइ है? जब उ जेहे कहल कि सेहे बात हमहू बुझलिए। चुपचाप एकरा अइला से भगा घरे पठा दही। न कटौनी सब कहीं के। हाँ मुंह न हबा बियाह ला कर। सुन ले कान खोल के, अपना बहिन के संभाल ले। आज दिन से जे हमर बेटा के फसल कर त सबके घेट पकड़ के हेर देबू। त नहीं बेच जाए का के? अच्छा चल बुआ चल। अहाँ के अंगना में ना कहियो आब थूकू नहीं फेंकाय। थू। अब जे भेली से गलती भ गेली ना। हाँ त तो समझावा ना दीदी के, बार पियरगर दीदी। हाँ भ गेलै, आब छोड़ना। इहे दिन देखाबऽ के छलुओ ने। मति भ्रष्ट त तोहर छलु भ गेल। ए हम नहीं जानने छली से यो त छगल भगल बाली बा। केहन पागल है से कहू ना, कनी मजाक करला, कनी मजाके करल के त सीधा फंसा दे कहाँ। बड नीक लगी सबको जे बात कहियो, नीक लगी सुनैत ना। नहीं से बात नहीं है, हम ओकरा अंदरे अंदरे पसंद करे छली, कहलिए ना करबी त बियाह भ जेती दुनू कोई के। ओना होइ छै बियाह शादी, एकर इज्जत प्रतिष्ठा के लाज नहीं रहलो, थू थू करवा देले हमरा। चल चल घर में, घर में चल जो।